हेलो, बोलू ने ये तऽ चुपे भऽ गेल। हेलो। बोलू ना। कहू ने, काम करै छी, मालकिन के घर सबमे गंदा सब लागल ही के जमे झाड़ू दै छी। सफाइ करै छी बढ़िआँ बात, सब सफाइ कऽ कऽ एखन बादे फोन करब, अयलाक पकड़े। तऽ तकर बाद ने फोन करी, हम तऽ बजिते छी कि ने? बाजू ने अहाँ। कहू ने, कथी कहै छी? हम तऽ बजिते छी। कथी खैलियै कि नहि खैलियै से कहू। आँय? खैलियै। कथी सब? खा लेलियै अहाँ? हम खा लेलियै। आइये अहाँ फोन केला नहि करैत रहै छी से कहू तऽ। अरे, हम तऽ करबे केलियै फोन, अखनी केलियै फोन तऽ अखनी बात करू, नहि करलियै से बात छोड़ि दियौ। हाँ, तऽ अखन तो जब फोन कैलियै तऽ हम पहिले अहाँके फोन केलियै तब अहाँ उनटेलियै कि नहि? आ अपना मन से अहाँ कते दिन से हमरा फोन फान नहि करै छी। काम में रहै छियै तऽ हम इन टाइम फोन करू? ई कामो देखऽ पड़े है। आइये तऽ पहिले अहाँ काम नहि करै छलियै? पहिले तो काम करै छली आ टाइम टेबुल हमरा फोन करै छली। हमरा बुझाइया आब अहाँके मने बदलि गेल है, तब हमरा फोन साउन नहि करै छी कि नहि? ए, इतना बात छोड़ू, अखनी जे कह के से कहू। अखनी तऽ हम अहाँ से बात करै छी ने। ये ठीक है, उ बात सब छोड़ू, आब से अपना मन से फोन कर, बुझलियै? आ ये एगो बात कहू। कथी कथी? ये ओहि टोल के जेगो बंटी छोरी छलियै त बेटा के भागि गेलै, स्कूले में पढ़ गेल छलै आ ओते से छाड़ा के लऽ कऽ टाप भऽ गेलै ये। आँय, कथी झूठी फूसी के बात करै छी? भाई गेलै, भाई गेलै, हमरा केना सुनबै छी? ये तऽ भागि गेलै तऽ भागि गेल नहि कहतै? अहाँ एगो बात कहू तऽ, कोनो बात जे होइ है हम अहाँ के नहि सुनाउ तऽ हम केकरा सुनैये? देखू देखू, अहाँके हम कथी कहै छी, ध्यान से सुनू। भाई गेलै तऽ भाई गेलै, छोड़ू ओकर बात। अहाँ अपना पर ध्यान, दुनिया के बात नहि सुनऽ के, बुझलियै? एहिसँ बढ़िआँ अहाँ भक्ति भजन करू, टाइम मिले तऽ भगवान के पूजा पाठ करू, बुझलियै? बुझलियै से फेरो नहि बात करू। बुझि गेली, बुझि गेली। भक्ति भाव करऽ कहै छी सएह कि नहि? आइ आइ एगो बात कहू तऽ, अहाँके आबऽ के नहि मन करी है घरे? हमरा मन होइया कि कहिया हमर घर वाला फटाक से चलि आबे घरे। हे हे, ओते मन नहि तोड़ा, बुझलियै? टाइम पुरतै तऽ हम अपने चलि आयब। आब कतऽ टाइम पुगतै? 3 साल तऽ भऽ गेल गेल, 3 साल में टाइम नहि भेलै? क्या अहाँके बोली से हमर दिमाग खराब होइया। अहाँ बड़ किच किच बजै छी, जे होन सेहो बात बजै छी। फोन काटि दू। ये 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 ये, नहि काटू ने फोन। देखियौ, अहाँ हमर बात ध्यान से सुनू, दोसर के बात नहीं सुनू। बोलो, अहाँ भक्ति भजन करू, बुझलियै? निंदा के रस में नहीं बौआयल रहू। निंदा के रस में आदमी बौआइ है, भटक जाइ है। एहि दुआरे अच्छा सोच बनाओ, भक्ति भजन करू, पूजा पाठ टाइम मिला कऽ करू घरे में आ दोसर के निंदा नहीं करू। अच्छा, नहि करबै केकरो निंदा, खाली यहाँ अपन वही अथी में लागल रहू, भक्ति भाव में। घरवाली तऽ कुछो नहीं है। बड़ बड़ किच किच, अहाँ बड़ किच किच करै छी। देखी गई, काटो देलकै। हमरो मर्दाबा पेड़ के धऽ देने है हमरा। एहन कहूँ आदमी भेलैया? कते लोक भक्ति भाव में रहतै घर में? हमर घर वाली है, ओकरो देख देख क्या से तो कोन कोई एकरा में हबे नहीं करे। फट दबाई फोन काटि देती। देखबे करै छी, काट काट दै। एको बेर आब कर मन कर जाइ छै, मुड़िया के कहऽ लागी कखन तो हमरा जरे बातचीत नहीं करैया। जाइ छी, उहे समझै अपन बेटा के। केना धुंधला देखाइ चश्मामे। छोड़ा बेर ढौआ पठेतै तैयो शीशा बदला लेबै चश्माके, नहि देखाइ है दूर तक। बात करऽ पड़तै छोड़ा से, कहिया ढौआ पठा देतै। जा, कनिया पिताल बुझाइ छ, कथी भला? हम केना रह पिताइल से? यही सब सब बात बुझलू। हमर कोई बात सुनते थोड़े है घर में? विदेशों के आदमी अपने मर्जी करे है, घरों के आदमी अपने मर्जी करे है, हमर कोनो वैल्यू नहीं है। कहिले कानै छ तू? कथी भला ऐसे? छोरा गारि तारि पढ़लकै या? गारो पड़तै तऽ नीक लागत। आब गारो नहि पड़े हमर बाबा, उहे बात के तऽ मन में दुख आ। मेरे खातिर तोरा मन में दुख लगल? हाँ, तऽ हम ही पढ़ लियो चार पाँच गो। चुप ना, अहाँ गारि पड़त आइ नहि लागत। आ घर वाला गारि पड़ै छल तऽ रस मिलै छल, आ से सरधुआ आब गारियो नहि पड़ै। खाली ज्ञान के बात सब करै है, जेना हम ओकर बहू नहि रहिती। ओ बाबाजी बनि गेलै, खाली मौगी पूजा पाठ कर, भक्ति भाव कर। जा, एहिमे तऽ हमर बेटा नीके बात कहलक, एहिमे कोन बेजा है? ए my, हम ओकर घर वाली छियै तऽ कनि दूगो प्रेमो के बात बतिया लेतै। नहीं, जखनी फोन करते तखनी खाली कहतै भगवान के नाम ले, भगवान के माला जप। एगो बात कहू तऽ, सोमवारी जमे कहबे कैली, मंगलवारी करै छी, जते पबनी अभी सब कहने जाइ छी, कहने जाइ छी। आब हम कोन भक्ति भाव करू? आइयो फोन कहने चलैया, तू बात बात के काटि देलकैया। हमरा एगो चीज बुझाइया, मर्दबा जरूरे विदेश में कोनो ने कोनो छौरी मौगी जोरे फंसल है, तब हमरा ला खाली ज्ञान वाला बात सब करी है, से मौगी हमर पता छोड़ दे। नहीं नहीं कनिया, एहन बात नहीं है। हमर बेटा दोसर संग नहीं फंसि सके। देख कनिया, हमर बेटा बाहर में कमाइ है ना, तऽ ओही से ओकरा टेंशन रहैत हेतै, तऽ भक्ति भाव वाला बात बजैत होतै, बुझलक कि नहि? ए माय, ठीक है, अहाँ जे ओ बात कहै छी ने, ई आब जे अहाँके बेटाके फोन आयत कि नहि, हम अहाँके दऽ देब, यहाँ बात करब। आ ओकरा बोलायब घरे, ओ घरे आउ के क्यों न कह। 3 साल भऽ गेलै, अखनी तक ले आबऽ के नाम नहि लै है। कनिया, तू चिंता नहीं कर, हम कहबै छोड़ा के। लेकिन तू कोनो बात नहीं ने कहल छोड़ा के? हे भगवान, हम कुछो नहीं कहलिया। कहलिए ओहि टोला के बंटी छोड़ उड़ि गेलै, ताहि लागी पुछ पुछ करे लगलै, फोन काटि देलकै। ये my, कथी कहै छलै हमरा से, निंदा रस में बड़ मीठ होइ है, ओइखो से बेसी मीठ होइ है। दोसर के जे निंदा करबी तऽ खूब मन लगैत रहै है। ओ सब नहीं कर, अपना पर ध्यान दही। आब कहू, ई बात सब तऽ खाली बबे सब बजैत रहै है ने? हाँ हाँ, बात आँय, तऽ ओ केना बजै है? हमरा बुझाइ छै कनिया, हमर बेटा ने ओ किताब तिताब पढ़ऽ लगलै, तऽ ओहिसँ ओकरा ज्ञानके बात तऽ समझमे आबऽ लगलै। आ तोरो बातके तऽ कोनो ठेकान नहि छै। खने तू कहै छै बाबा वाला बात करै है, कोनो कहै छै छोरी मोगी जरा फँसि गेल है। आब की है नहि है, भगवाने जान। हाँ, भगवाने जाने, भगवाने ओकरो जाने है, भगवान हमरा कहाँ जाने है? से खाली ओकरे बात सुने है। ओते टेंशन नहि कर, सब कुछ ठीक भऽ जेतै। तऽ घरे बोलाउ ने बेटा के, तऽ ठीक भइए जेतै की? हम बजेबै, बजेबै। खाली तू ने हमरा ओ नंबर देखा दे, आ नहि तऽ कखनो फोन एतौ तऽ हमरा दऽ दिहे। कखन आब राति से अन्नी फोन आबऽ वाला है? आँय, ओते ड्यूटी में चलि गेल, आ फोन तऽ ओना करतै ने, दिन में तऽ एके बेर दुइये बेर करै है। हटू, अहाँ जरे बैठब ने तऽ हमरा दिमाग खराब पर। आ बेटा के चुपचाप घरे बोलाउ, हम कुछो नहीं बुझै छी, हमहूँ चलि जाइत रहब नहि तऽ। बजेबै, बजेबै। लेकिन छोड़ा कथी करै है? एते हमर बेटा ज्ञानी तऽ नहि छलै, एके बेर एते ज्ञानी केना भऽ गेलै? सारा बाजार हो है, कोई नहीं जाए है निकल के बाजार करे। सर, हमरा बुझाय है जतरा नहीं बनते के कि केकरो थाहे नहीं है कि आई बाजार है। कहो जाहो बाजार। हाँ यौ, चलू ना। है कत्ता? कत्ता बाजार जबै। है त बाजार लोग कथी सुखे साखे जाय है? पैसा हबे पैसा। है यौ, अहाँ पैसा लागी केला ओते टेंशन करै छी? कते के खनले ने तऽ माय 500 रुपया देलकै। चलू ना, चलते आइ भट्ठी में। 500? हाँ। ठीके है। कथी ठीक है? अहाँ ब्रांड खोजब तऽ ब्रांड नहि मिलत। रूपचंद भैया रहै छलै तऽ ओ ब्रांड दै छलियै। हाँ, तो तहिया से पिनाइयो छोड़ देली नहीं ब्रांड। जे बात छलै, चन भैया रहै छलै तऽ बड्ड मोन लगै छलै दोस्त। आयो, अहाँ लोग फोन तोन करी हब कि नहि? अहाँ ला नहि फोन करे से? नहि, हमरो लए नहि फोन करी है। फोन करत केना? पैसा वाला भऽ गेलै ने आब। यौ, पैसा वाला नहि भेल है। कोई देश विदेश जाइ है तऽ अपन घरे फोन करऽ में पार लगबे नहि करी है, दोस्त लग फोन करतै? चलू, अयती तऽ अपन खिएबे पिएबे करती। शर्ती थोड़ी। हाँ, से तऽ है। अति तऽ छोड़बी थोड़ी जान लऽ छोड़ि जेबी केना एके बाजी देबै? बड़का होटल में। हाँ, कनि बढ़िया से ये सब धऽ दैत रहे। छोड़ि उड़ि खड़े रहियै आ तब चलि जेतै हुनका। ये my, कथू खटर पटर करै छियै? फोन आयल बेटा के, ये ये ना जल्दी। हाँ, अबै छियै। कटि जेतै बिजनेसमैन के फोन। उठाबो ने फोन। ओ मने उठबै छौ ओकर फोन तो हम कहि देली है, अपने आउ उठाओ बतियाओ, हम नहीं बतियाइ छी। हाय हाय, आब बतियेबो ने करबह तू? नहीं, अपन बेटा सबसे बतिया। हेलो, हाँ बेटा, हाँ, खुश रह, खुश रह। केना छै, ठीक छै कि नहि? हाँ बेटा, हम बड बढ़िया छी। छियो न कहियो अइतै। आ बेटा, आ कहलियै ये की जे 3 साल भऽ गेलो, कहिया एबै आब? आइ गे, तू सब कते अयबे अयबे करै छै, काम धंधा नहि हो तोरा आरके कोनो? गे माय, कहियो ना आब आब जे करी हवा, कहियो ना घर में घरो वाली है, घरो वाली पर ध्यान दिए पड़ी है। आ बेटा रे, देखी, घर में एकटा बुढ़िया माय हो, ओकरो सुरता राख, घर में घर वाली हो, 3 साल भऽ गेलो, कनि दिन के लागिया आ फेरो चलि जइहा। कहियो नहीं एको महीना लागिया बना की। एको महीना खातिर आ बेटा, कोनो हमरा दोसर दोसर बेटा यऽ? एके गो लऽ दऽ के तू ही छै। हमरो एके गो घर वाला है, कहिया से मुँह नहीं देखने छी। एके गो घर वाला सबके रहे। चुप न। कहियो न कहिया अइतै तो। आ बेटा, कहलियै कहिया एबह? अच्छा ले न, तू सब हरो हरान भेल छै तऽ भेलै, हम बुझि गेली बात। हाँ, 2-3 दिन में हम चलि आयब। हाँ, 2-3 दिन में, झूठ नहीं कहै छियौ। अच्छा अच्छा, चलि एबह। ये my, 2-3 महीना के माय के 3 दिन। अच्छा अच्छा। काटि काटि दियौ आब। होतै बेटा, 3 दिन में चलि आबऽ तू, आ राखै छियै। न कथी काल के 3 दिन में अबै छी होलो। हाँ, वही 3 दिन। ले अबी। जा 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 जा, एकटा बात कहले बिसरे गेलियै, एबे करे हे तऽ बेटाके फोन कऽ कहि दै छियै ब्लैंकेट लाबि ले देले। ये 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 मोबाइल थो, मोबाइल थो। पहिले हमरा घर वाला के सही सलामत हमरा ले आबऽ दियौ, ब्लैंकेट सलेंकेट वो अपने लऽ के जेती। हमर घर वाला एबै नहीं है अपने, आ एकरा ब्लैंकेट के पड़ल पागल हो। ओना तऽ छोरा कहने छलै हम लऽ के एबै, अपनो ओकरा सुरता रहतै कहूँ तऽ लऽ के ये अयतै। My, motor के स्विच दियौ, आज हल्का बर्तन धो के चिकन का पार्लर। हाँ, पालन कथी करे ले जब हा? अहाँ नहीं बुझबी, मोटर के स्विच दियौ, बर्तन धोइ छी। खराब भऽ जेती, मुँह लाल लाल भऽ गेल रौदा से। भौजी। आँय? बड़ी सज धज के जाइ छी, की बात है? कैला नहीं सजू? हाँ हाँ, सजब कैला ने, भैया के तऽ अपना कब्जा में कैये लेली। जा तो घर वाला है हमर, आ कब्जा में के कर रहती अहाँ के? से बात बुझली भौजी। हाँ। आब नहि जेना साथी संगत होइ है, कहियो काल हाल समाचार सब पूछो दै छलै, आब सेहो नहि पूछी है, कैला? कैला जा तो कैला ओकरा पूछबे नहीं सो, कैला नहीं हाल चाल पूछे है? केना पूछिए, फोने नहि उठबी है। हमरा बुझाइय अहीं फोन तोन बंद करा देने छी। हम फोन तोन कथी बंद करेबे? हमर घर वाला हमरे लग फोन फान नहीं करी, अपन मन के दुख हम केकरा कहू? ए, रोकि देने छी तब एना भन भनाइ छियै। हाँ, रोकि देने छी, कहने छी अपना भाई भैयारी से नहीं बतियाए लागी, दोस्ती यारी से नहीं बतियाए लागी, आर कोनो बात? ए, नहि कोनो बात। ओना कहिया अयती भैया, से कहि देती मात्रे। भैया कहिया अयतै से तऽ सबके था भइए जाइत कि नहीं? भऽ जेतै। हमरा ओना बुझाइए कि मोहनी मंत्र मारि देने छी अहाँ। हम नहीं मारने छी मोहनी मंत्र, अहाँके बहिन जे हब से हमरा घरवाला के मोहनी मंत्र मारि देने, बुझलियै? हमर कोन बहिन? हम नहीं मोहनी मंत्र मारने ना तऽ हमरे लड़ती हमर साई। कथी मन के बात बुझब, जाओ। ठीके है, जाओ, हम केना मन के बात बुझब? मर्दाबा अयथिन तऽ मर्दाबा के कहबै। सबके तऽ लगे है कि हमही रोकि देने छी ओकरा सबके बातचीत करऽ से। सबके की मालूम कि ओकर लीला कथी है, खाली आबऽ दै छियै। भैया। बहुते बहुते धन्यवाद। हमरा या अहम मोहल्ला में जाइके है। ठीक। सार बढ़िया लेखा लॉक ही कऽ देने, ताला नहीं रीति मारने तो हम सार कटघेरा सहित लऽ जेती। रो हम कटघेरा के ला लऽ जाओ, कटघेरा तो अपने अभी है। ओ रूपचंद भैया प्रणाम प्रणाम भाई। ओ हम के छी से तू हमरा प्रणाम करे छा, सीधा गला मिल ना। भेले भेले भाई, अर्जुन छे तो हम चिन्हबे करे छी ने, ले ना मिलू बाद में। बाद में रोबै रे, ई तो पूरा चेंजे भ गेलै। पहिने अबै छलै तो दोसरे चाल ढाल रहै छलै। यो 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 दोस्त भैया बैग पकड़ने है तो निमन लगे यहाँ के, बैग पकड़ू जल्दी वो कर तो तो पेन पे तो लब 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 चल। ए तू सब हमरा कनको हरानी नहीं लागत दे छे, हमरा सबके रहते तो कैला कष्ट करबा से कर। हां चल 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 चल। कथी कहियो अर्जुन, रात में नाइट गाड़ी में हां पहाड़ में जे चललो तखन ते टॉयलेट लागि गेल। अब भरि रात ससुरी रोकलकै नहीं कतौ। रोकल को? अब हम विचार के कथी कथी रात वाला गाड़ी में नहीं एबो, सीधा फ्लाइट में एबो। आप जहिया एबो ओतऽ घरे सीधा फ्लाइट में काठमांडू से, त जैसे सुख मिली तैसे अइता ना। हाँ अब उहे करबो। कथी कहै छौ भैया हौ, कथी कह चाहै छौ? ए भैया my मर जाय कहै छियै तू, मुँह के बात छीन लेला है मुँह के। अरे अर्जुन की कही, विदेश में ड्यूटी कतऽ अबै छलियौ भाई, बेड पर जे कहीं आराम करै छलियौ तऽ तुहे दुनू याद अबै छलै भाई। हमहूँ सब जे कतौ मेला ठेला घूमऽ जे जाइ छलियौ तऽ कतौ जे मारि खाइ छलियौ तऽ तोरे याद अबै छलौ। सही में कहै छियै। आ ओतने नहीं भैया, एक दिना मेला में बेसी मारि जे मारि देलकै ने तऽ अपना बाप मतार के नाम छोड़ि के तोरे नाम पुकारी रहो, रूपचंद भैया रूपचंद भैया। अरे भाई आ जब बुझित रहै छी तू तीनू भाई जर में नहीं छै तऽ कैला झगड़ा कर लै छै मेला ठेला में मिस्टेक से? कोनो बात नहीं, आप मिस्टेक नहीं, आप जबरदस्तियो करी हो गेली ना। चल पहिले मारै छी, चल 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 चलिया चल। कोनो चीज के टेंशन उनसन है कि? अच्छा नहीं कोनो बात, रास्ता पर आइले होते दूर से थाकल ठेयाइल होते तब तक खर्चा पानी तो करेबे करबे। ओना तो खर्चा पानी करम में तो ई नहीं डराई किनको। अभी साँझ